धनुषा के नगराइन में राजर्षि जनक विश्वविद्यालयक अंतर संकाय खेलकूद प्रतियोगिता शुरू भेल छै। स्वतंत्र विद्यार्थी यूनियन के आयोजन में नगराइन स्थित विश्वविद्यालय मैदान में रवि दिन से प्रतियोगिता शुरू भेल छै। प्रतियोगिता उद्घाटन समारोह में नेपाली कांग्रेसक सह महामंत्री महेंद्र यादव राजर्षि जनक विश्वविद्यालय के स्थापना मधेशक लेल गर्वक विषय भेल बतौलनि। ओ 2047 साले से शुरू भेल प्रयास से ई विश्वविद्यालय के स्थापना संभव भेल कहैत विश्वविद्यालय स्थापना में नेपाली कांग्रेसक पूर्व उपसभापति विमलेन्द्र निधि, नेता राम सरोज यादव लगायत के महत्वपूर्ण योगदान रहल बतौलनि। विमल जी के उ सपना उ स्ट्रेटजी बनेलखिन और ओकर पूरा राम सरोज यादव जो जिला विकास के सभापति रहथिन से कऽ कऽ बीच में बहुत बाधा अवरोध अलै, लेकिन हमहूँ एहिसँ जुड़ल आ भगवानोके कृपा भेलै, जनक महाराजके सेहो कृपा भेलै। ई राजर्षि जनक विश्वविद्यालय विधिवत जहिया शेरबहादुर देउपा प्रधानमंत्री रहथिन और हम कैबिनेट मिनिस्टर रही और रामकृष्ण यादव सेहो कैबिनेट मिनिस्टर रहे और वही कैबिनेट से हमरा सबके वही कैबिनेट से के पास भेलै। सह महामंत्री यादव प्राध्यापक डॉक्टर अमर प्रसाद यादव ई विश्वविद्यालय के उपकुलपति बनि कऽ अयला बाद नीक काज सब भेल बतौलनि। विभिन्न कॉलेज सब अतः संबंधन प्राप्त केला बाद विश्वविद्यालय के चर्चा सब जिला में होबऽ लागल हुनक कथन अछि। विगत में विश्वविद्यालय के नाम कोई नहीं जाने छलैया, जेहो लोग जाने छलै ओ शहर में जाने छलै, बुद्धिजीवी जाने छलैया। लेकिन जहियासँ उपकुलपति अमर यादव जी भेला तहियासँ राजर्षि जनक विश्वविद्यालय के 77 जिला में नाम जानै छै। काठमांडू, सुदूर पश्चिम, पश्चिम, कोसी प्रदेश और मध्य प्रदेश में तो छथिन छैहे। कार्यक्रम में मठियानी नगरपालिका के नगर प्रमुख हरिनारायण मंडल सोबियू खेलकूद प्रतियोगिता शुरू कऽ कऽ नयाँ अध्याय शुरू कयने बतौलनि। लाग्छ यो पहिलोचोटि मैले यस किसिमका कार्यक्रमहरू यो खेलकुद प्रतियोगिता मैले देखाएको छु क्रिकेटको। हुनलाई अब कहीँ आयोजना हुन्छ होला भनेर मलाई थाहा छैन, तर यो एउटा विशिष्ट किसिमको कार्यक्रम छ, त्यस कारणले गर्दा म सबैमा हार्दिक धन्यवाद। तहिना राजर्षि विश्वविद्यालय के उपकुलपति प्राध्यापक डाक्टर अमर प्रसाद यादव आ रजिस्ट्रार सत्यनारायण शाह विश्वविद्यालय अतिरिक्त क्रियाकलाप में सेहो अग्रसर रहल कहैत भविष्य में प्रदेश आ राष्ट्रीय स्तर के प्रतियोगिता सब सेहो आयोजना करबाक प्रतिबद्धता व्यक्त कयलनि। यो स्पोर्ट्समा सुरुवात गर्नु भनेको चाहिँ सबैको राम्रो चाहिँ एउटा कदम हो। हामी चाहिँ टिचिङबाट चाहिँ रिसर्च, रिसर्चबाट चाहिँ अब स्पोर्ट्समा चाहिँ पनि अगाडि आएका छौँ र मेरो चाहना के छ भने यो इन्टर फ्याकल्टी होइन, अब चाहिँ तपाईँहरूले चाहिँ अरू चाहिँ क्याम्पसहरूलाई अरू विश्वविद्यालयहरू समेटेर मध्य प्रदेश स्तरीय र पछि भविष्यमा चाहिँ राष्ट्रिय स्तरीय चाहिँ टुर्नामेन्ट आयोजना गर्नुहोस्। आउँदो दिनमा यहाँ विभिन्न चाहिँ कार्यक्रमहरू गर्दै विभिन्न स्थलहरू विभिन्न प्रोग्रामहरू कार्यक्रमहरूको यो निर्माण गर्दै अगाडि बढाउँदै हामी अगाडि बढ्नेछु। तहिना कऽ सोभियो अध्यक्ष प्रवेश यादव अपना सब निर्वाचित भऽ कऽ अयला बाद पहिल बेर प्रतियोगिता शुरू करऽ पाओल में खुशी व्यक्त कयलनि। तर स्वतन्त्र विद्यार्थी युनियनको चुनाव र म निर्वाचित भए पश्चात आदरणीय उपकुलपति सरजीको विशेष सहयोगमा हामी प्रथम पटक खेलकुद कार्यक्रम आयोजना गर्न सफल भयो र केही महिना अगाडि विश्वविद्यालय क्याम्पसको प्राङ्गणमा स्वागत सम्मान तथा विदाई कार्यक्रम को मञ्चबाट नै मैले अन्तर संकाय खेलकुद प्रतियोगिताको घोषणा गरेको थिएँ र अब यो खेलकुद कार्यक्रम सकेपछि चाँडोभन्दा चाँडो राष्ट्रिय स्तरको खेलकुद प्रतियोगिता गराउनेछौँ भन्ने प्रतिबद्धता व्यक्त गर्दछु। प्रतियोगिता के उद्घाटन समारोह में विश्वविद्यालय के व्यवस्थापन संकाय के डीन डॉक्टर विनोद शाह, विश्वविद्यालय के अध्ययन अनुसंधान केंद्र के निर्देशक डॉक्टर मनोज यादव, विश्वविद्यालय कैंपस प्रमुख डॉक्टर सरोज कुमार ठाकुर के साथे प्राध्यापक, कर्मचारी, विद्यार्थी तथा जनप्रतिनिधि सब सहभागी भेल छल।